मिथिला मे कहल जाइत अछि, जन्म सँ लऽ कऽ मृत्यु धरि बाँस हमर संग रहैत अछि। मुदा की अहाँ कहियो एकर आर्थिक और वैज्ञानिक महत्व के बारे में गौर केने छी? पर्यावरण के डाटा देखू तऽ बाँस दुनिया के सबसँ तेजी सँ बढ़य वाला गाछ अछि। ई सामान्य गाछ के तुलना में 34% बेसी ऑक्सीजन छोड़ैत अछि। मिथिलाक घरक बनावट, ठाठ बात सँ लऽ कऽ डगरा, डलिया, कोनिया और पाबनि तिहार में प्रयोग होबय वाला सूप धरि सब किछु बाँस सँ बनैत अछि। ई हमर जीरो वेस्ट संस्कृति के सबसँ पैघ उदाहरण अछि। ऐतिहासिक तथ्य तऽ ई अछि जे मिथिलाक बाढ़ि प्रभावित क्षेत्र में बाँस माटि के काटब सँ रोकऽ के लेल मजबूत बायोशील्ड के काज करैत अछि। मुदा आजुक प्लास्टिकक सामना हमर एहि इको फ्रेंडली विरासत के खत्म कऽ रहल अछि। की अहाँ के लागैत अछि जे बाँस सँ बनल सामान के बढ़ावा दऽ कऽ हम मिथिलाक अर्थव्यवस्था के बदलि सकैत छी? अहाँ के गाम में बाँसक की स्थिति अछि? कमेंट में जरूर बताउ। धन्यवाद।